नमस्कार प्रणाम अहाँ सबटा सर कोनो ब्लॉग में तऽ जाहिठाम काल्हि एकादशाक ब्लॉग अहाँ सब देखले हेबै। आइ छियै द्वादशाक, आइ द्वादशोके ब्लॉग बना रहल छियै। चलू देखबै छी अहाँ सबके सब चीज। देखियौ आबि गेल छियै, देखै छियै भोज घरमे। आब भोज मतलब कि भोज शुरू छै, आ बड़ा सवेरे शुरू कऽ देल गेलै, किएकि पालीके भोज छियै, जानते छियै 8-10 गाँव छै, तऽ आब सब गाँवके लोक सब एथिन तऽ कनि विलम्ब हेबे करतै खाइके। तकर खातिर 3 बजे शुरू छै एखन, आ बाजि रहल छै 5। तऽ आब भोजन हमहूँ एलहुँ हँ, देखै छियै मुँह भगवायल लागै छै, किएकि एखन तुरन्ते सुति कऽ उठि कऽ एलहुँ हँ। रातिमे तत पानि पड़लै ने, उजरा शर्ट पिन्हले, उजरा शर्ट हमर भऽ गेल पियर, तब तक हम दालि लागलै ने तरकारी सब, तब हल्का ललका पिन्ह के, ई पिरका पिन्ह के, ई देखियौ करिया पिन्ह के, सब सब रंग पिन्ह के तैयार छी। आब देखियौ इएह इएह ब्लॉग बनेतै, ठीक छै? इएह आब हाँ रंग बिरंग के आदमी सब। चलू बनल रह ब्लॉग में पूरा अंतिम तक ब्लॉग ब्लॉग देखबै। भयंकर रसगुल्ला के भोज छै, धमकी चढ़े वाला छै। आ बस देख सकै छियै, खा नहि सकै छियै, ठीक छै? जो खाना यऽ तऽ आबू गाँव, ठीक छै? तऽ चलू आब हम मिलै छी, परसै छी, आब ब्लॉग बनेतै, ठीक छै? बात बनि रहल छै, ठीक छै? पूरी धीरे आ बहुत व्यवस्था बनि गेल छै, बस एखन पूरी सकला जेतै, गरम गरम भोजन चलल जेतै। चलू कनिटा बुझते छी, पहुँच गेल छी भोजघर। कपड़ा केना चेंज कर ली, बुझलियै? तऽ गन्दा लागि जेतै। कल उजरा शर्ट पहिन के लिए पीरा भागि गेल रहियै, बुझलियै ने? हाँ, एबरी देखियौ हम बुध दिन छियै तऽ हरका पिन्हलियै ई करिया। भोजघर मे आबि गेल छी और भोजन शुरू छै, अंदर मे बैस गेल छै। आब जे जेना एथिन आ बैसल जेतै, एहन व्यवस्था छै। वहाँ ओहो पंडाल मे व्यवस्था छै बगल वाला मे। चलू वहाँ से देखै छी पूरा ब्लॉग। वहाँ से अंदर लोग चलै छै अंगना, जाहिठाम भोजन चल रहल है और जाहिठाम भोजन के व्यवस्था छै बनि रहल है, ओ सब चीज देखाबै छी अहाँ सबके, ठीक छै? बस बनल रहू। भोजन के व्यवस्था जे देखियौ सब समय करल जेतै केंद्र में जखन शुरू हेतै, पंडाल में जखन शुरू करल जेतै। चलू एखन अहाँ सबके नाम देखाबै छी, ठीक छै? ये दिन में तऽ कनिटा देख रहल छी अहाँ सब थलकिच्चर छै, लेकिन फिर भी आ एखनो जे नहि पड़े, मौसम फ्रेश बढ़िया देखै छियै। आराम देखियौ, ब्राह्मण जो बैसल चल रहलै हमरो इहो बरंडा पर। चलू अहाँ सबके हलवाइ लग चलै छी, एकदम भोजन भात बनि रहलै। चलू सब भोजन के व्यवस्था इम्हर छै, देखै छियै। पूरी के तैयारी चल रहल छै। जे मेहनत की भेलै? लाइट चलि गेल छै, के आवाज देखै छियै, खर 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 शुरू छै। देखिए हमर पंडाल में भोजन चल रहल है, एकदम रसगुल्ला आबि गेल छलै, बुझलियै ने? रसगुल्ला आब देखियौ, आब द्वादशाके भोज छै, धमगिज्जर रसगुल्ला वाला भोज छै। हम कहै छी कि पूरा देखब अहाँ सब, जो नहि आबैके सौभाग्य प्राप्त भेल यऽ। ओना तऽ हमर गामके युवक सब पूर्णिया सबसँ आबि गेलखिन एग्जाम तेग्जाम पढ़ाइ लिखाइ छोड़िके, किएक देखियौ भोज छियै, भोज जखन नहि खेबै तखन खेबै की? इम्हर देखियौ अपन गाम के हाई स्कूल के मास्टर सब बैसल छथिन, खा रहल छथिन। देखै छियै हमरा हमरा संस्कृत सर भेलखिन आशीष सर जी। देखियौ एकदम रसगुल्ला घीचमे इहो सब एकदम पारंगत छथिन, बुझलियै ने। तऽ एकदम बच्चा से लए कऽ बुढ़बा तक सब एकदम पारंगत रसगुल्ला घीचैमे। एक आधटा 5-5 साल के युवक सब तऽ 10टा 20टा रसगुल्ला खा रहल। देखियौ आग्रह, देखियौ आग्रह देख रहल छियै, कहतै एकटा देतै 2टा, ई आग्रह छै। 4टा दए सकैए। देखै छियै जे एक मुट्ठीमे आबि गेलै तऽ देखियौ केटलर वाला व्यवस्था रहै छै। जो केटलर वाला व्यवस्था रहै छै तऽ मारे भए जाइ छै काममे ने। तऽ केटलर वाला 2टा के दै छै, मारे भए जेतै। देखियौ देखै छियै नहि कहतै तऽ आओर देतै। हँ देखियौ ई भेलै मिथिलाके भोजन, रसगुल्ला वाला भोज। देखियौ आब दही आबि गेल छलै। मास्टरो सब हैरान भऽ गेलखिन, बुझलियै ने। अपना कॉल जोड़ कहलखिन आब दही आनू, आब उठब नहि रह बैठब, बुझलियै ने। इम्हर देखियौ उठि गेल छथिन मास्टर साहेब सब और सब जे बैठल रहथिन संगमे। देखै छियै सब उम्हर से एक्सरसाइज करले आबि रहल छथिन, कियाकि छाती तक एकदम खुएलियै यऽ, बुझलियै ने। सबके पेट तक, पेट भरि कऽ सब खाइ छै, छाती तक खुआ देलियै, कंठ तक, बुझलियै ने। इम्हर देखियौ गामके लोक सब छथिन, बारीक सब देखियौ हिनके सबके मदद से भोज कतौको सक्सेस छै गाममे। इम्हर देखियौ सुपारी, पान सुपारी जर्दा, जिनका जे लेनाइके इच्छा छै से लोक खा सकै छथिन। तखन देखै छियै राति भए गेल छै, साँझ 7 बजि गेल छै। दूर दूर से लोक सब आबि रहल छथिन, टेम्पू से, कार से, सब एलखिन या सब पहले आबि चुकल छै, सब बैठ गेलखिन, हुनका सब खिलायल जा रहल छै। देखै छियै एहन भोज अहाँ सब कहियो नहि देखले हेबै। देखियौ छोटू भाई के, देखियौ हमर चल रहल छै भोज। घर जी ओने बढ़ रहल छै। आब हम अपने से ब्लॉगिंग करै छी, कियाकि बारिक पर्याप्त छै, बुझलियै ने। और मैनेज के साथ साथ ब्लॉगिंगो करबै। हम सब बचि गेल छै, देख रहल छियै। गिलास उम्हर से चलनाइ शुरू छै और जे जेना आबि रहल छथिन तेना तेना बैठ रहल छथिन। जे जे जेना आबि रहल छथिन ओना ओना बैसल जा रहल छै। सब सामान देखै छियै, हरेक चीज के 3 बाल्टी छै, 2 बाल्टी देखियौ, हरेक सब्जी के 2 बाल्टी 3 बाल्टी, ताकि परसै में दिक्कत नहि हो। हमर बारीक सब तैनात छै, जेना ऑर्डर मिलतै परसै के तेना सब एकदम अपन अपन बाल्टी लए के चलि जेतै। देखै छियै जे सामान सब नहि करल गेल छै सब कऽ रहल छै। सलाद एकदम पूरी छै, अंदर में कठोत छै पूरी के। टेबुल पर पसंद नहीं जाना चलो चलो हाँ निकला खाली चला अच्छा जगह पानी निकलता है।